जय मिथिला। ई एगो बनारस में हमसब जे छै से एकटा पान दुकान पर एलहुँ हेँ। बनारस के पान सुनने हेबै ने, खाई के पान बनारस वाला। अंकल जी, हम लोग मिथिलांचल से हैं, मिथिला जनक जानकी सीता के। हाँ, वहाँ से, वहाँ से। हाँ। नेपाल। मधुबनी जी जी, मधुबनी हमारा जिला हुआ। मधुबनी जिला। हाँ, तऽ हमसब मिथिला के रहवला छी और हमसब एतऽ एलहुँ हेँ घुमै लए। और ई छथिन हमर मुकेश भाई, हिनका किछु प्रश्नो करबाक छनि, किछु पूछथिन बनारसी पान के बारे में, यहाँ से किछु पूछता। ठीक, बनारसी पान में ऐसा है ना, थोड़ा यहाँ जोर से बोलिएगा, आवाज। बहुत बढ़िया पान लगता है बनारसी पान यहाँ पर, और खाने में इतना स्वाद आपको मिलेगा, कहे बात नहीं, समझे ना। और आओ बाहर में ये सब स्वाद, बाहर में आपको गुलकंद दे देंगे और उससे मीठा हो जाता है, और यहाँ मसाला ही से बढ़िया स्वाद मिलता है, पान में ही रस मिलता है। तो जिस तरीके से आप बता रहे हैं कितना बेहतरीन पान होता है यहाँ का, तो उस हिसाब से फिर इसका रेट ज़्यादा क्यों नहीं है? क्योंकि आपने बताया 6 रुपये। हमारे का अगर 6 मैं रुपये दिल्ली है। की बात करूँ तो वहाँ पर भी 8 रुपये के हिसाब से मिलता है, 9 रुपये के हिसाब से 10 मिलता है, रुपया 10 रुपये के मिलता हिसाब से है, मिलता है। बहुत मिलता है। बिहार में भी थोड़ा महंगा मिलता है। हाँ, बिहार में मिलता है। तो इतना फेमस होने के कारण भी नहीं, रोड पे जाएंगे आपको तो वही के 10 रुपया 15 रुपया लेंगे, उनमें गुल गुल दे देंगे और सब जीरा वगैरह का मीठा रहेगा, वो सब दे के इतना भर देंगे और वही बात 15 रुपया आपको ले लेंगे। अच्छा अच्छा और हम देते हैं साधारण पान, खाने में पान में आपको स्वाद मिलेगा और बढ़िया मिलेगा। तो कितने समय से आप यहाँ पे और कितने समय से यहाँ 53 साल हो गया हम पान लगाते लगाते पान हैं? लगाते। कितना कितना साल? 53। 53 साल। 53। हाँ। Just an amazing information that such old man is saying that 53 years, मतलब एगो एगो पूरा जे छै से अहाँके जीवन जे छै से सर्व कऽ देलखिन ओ पान बनाबऽमे, यानी कि हिनकर एक्सपीरियंस पान पान के मामलामे सबसँ अपेक्स कहल जा सकै छै। ये। और हम सोनिए बहुत बढ़िया है। एक रंग हम बैठे यहाँ पर आज से नहीं, शुरू से एक रंग। चचा के मीठा पान लगाओ। मतलब ऐसे ही आप बैठते हैं। अच्छा, ई छोट दुकान छै पर देख रहल छियै हिनकर सबके जे छै से मतलब कि गजबके जे छै से 53 इयर्स, मतलब एगो उम्र होइ छै और ओ पूरा उम्र ई जे छै से पान लगाबऽमे बिता देलखिन। और हिनकर जे छै से आज आपका शुभ नाम क्या हुआ? राम जी चौरसिया। अच्छा, राम जी चौरसिया, हाँ। अच्छा, ये अच्छा सुनिए, राम जी चौरसिया और गोपाल मंदिर के सामने वैष्णो भंडार। अच्छा। हम लोग हाँ। इसी से हैं, हम लोग इसी में रहते हैं, इसी में। इसी में रहते हो? जितेंद्र झा। अच्छा। तो मैं हम दोनों उनके साले हैं। अच्छा, साले हैं। हाँ। वाह भाई, तो वो आपको जहाँ तक वो रहे हाँ। तब तो अच्छा, आपने अपना नाम बताया श्री राम चौरसिया और जितने भी फेमस पान के दुकान देखे जाते हैं, वो सारे के सारे चौरसिया के नाम से देखे जाते हैं। तो ऐसा कुछ स्पेसिफिक है, जैसे कि जो बनिया टाइप होते हैं, वो जो बनिया टाइप होते हैं, वो दुकान उकान खोलते हैं राशन वाशन का या चौरसिया नहीं रहते हैं। हाँ। बहुत सही बात। जो रहते हैं दुकान बहुत से हर जात में है। हर जात में नहीं, लेकिन फिर भी एक बनिया थोड़ा ज्यादा देखने को मिलते बनिया हैं ज्यादा। गुजरात में। मतलब ये आपको कहने का businessman मतलब ज्यादा हुआ देखने कि को जो मिलेंगे। इनके जैसे बेहतर काम पान के मामला में कोई और नहीं कर सकता। मतलब मुझसे पूछिए। चौरसिया के नाम से कुछ पान कुछ ज्यादा ही उनका ज्यादा। रिलेशन है। कौन ज्यादा क्या हुआ? हर कार्य के लिए अलग अलग व्यक्तियों को बनाया है। बिल्कुल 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 बढ़ई का काम है निर्माण करना, मिस्त्री का काम है मकान बनाना, एक्सपर्ट की बात हो रही है। क्या देते हैं? पान के मामले में चौरसिया जी, चौरसिया समाज पान के लिए प्रसिद्ध पूरे भारत में। आपका शुभ नाम? मेरा नाम प्रकाश चंद केसरी। अच्छा, थोड़ा जोर से बोलिएगा आप। कुछ और जानकारी दीजिए। हम लोग बनारस आए हैं, बनारस के पान के बारे में बहुत फेमस है। दरअसल हम सब मिथिला से छी, मिथिला मधुबनी, जे मिथिला मधुबनी एगो डिस्ट्रिक्ट भऽ गेल, तऽ हमसब मधुबनीसँ छी। मधुबनी कौन सी ये डिस्ट्रिक्ट आती है? मधुबनी स्टेट, स्टेट कौन सा? ये बिहार का है। बिहार, बेसिकली नॉर्थ बिहार जो है वो मिथिलांचल नाम से जाना जाता है। उसमें 22 डिस्ट्रिक्ट ये है। मधु 22 ये डिस्ट्रिक्ट। मधुबनी देवघर से आसपास? नहीं, वो बिल्कुल उससे अपोजिट में है, नेपाल साइड में आपको चला जाता है। ये मुंगेर उंगेर की तरफ? हाँ, मुंगेर से थोड़ा दूरी में आ जाता है। वहाँ से कुछ किलोमीटर्स दूरी है जहाँ से हमारा मिथिला का रीजन शुरू होता है। बिहार आपको तीन भागों में बटा गया है, मतलब एक भोजपुरी हो गया, एक मिथिला हो गया और एक आपको मगध हो गया, पटना जिसको बोलते हैं। तो हम लोग मिथिलांचल से हैं। यहाँ पर घूमने आए थे तो कुछ जानकारी सोचे इकट्ठा क्या करें। आप क्या जानकारी जानना चाहते हैं और क्या जानना चाहते हैं? आप यहाँ पर यहाँ के बारे में कुछ खास चीज़ें बताइए, यहाँ कैसे क्या है। देखिए मुकेश भाई अभी दऽ रहल छथि हमरा जे छै से एकटा पान, और ई पान मुकेश भाई खोलि कऽ रखबै कि खा गेलियै। ई पान जे छै से कनि खोलियौ मुकेश भाई, आओर फेर हमरा जे छै से एहिमे जादा किछु नहि छै, अहाँ देख सकै छियै। And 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 you will have to understand that ingredients doesn't matter. Ingredients कोनो मैटर नहि करै छै, किएकि अगर अहाँ कॉफी डेमे जेबै ने, ओ सिम्पल कॉफी बनाबै छै, लेकिन ओकर पूरा एगो डिफरेंट अथी रहै छै। बिल्कुल अलग बनेने छै। जानना चाहते हैं? अभी हम पान खाए हैं, मुझे बहुत अच्छा लगा है खा के। यहाँ आप मंदिर के बारे में, यहाँ के काशी विश्वनाथ के। पान तो इंसान को छोड़िए, देवताओं को प्रिय है। वाह, हमारे मिथिला में भी कहा जाता है पान माछ मखान, माछ पान मखान, ये पृथ्वी पर तो मिलता है लेकिन स्वर्ग में नहीं मिलता है, इसीलिए लोग यहाँ पर खाते हैं। ये हमारे यहाँ कहा जाता है। यहाँ आपको खाने की हर चीज़ अच्छी, अच्छी से अच्छी, शुद्ध से शुद्ध, बढ़िया से बढ़िया मिलेगा आपको। जो भी आप चाहें, जो भी चीज़ खाना चाहें, यहाँ हर चीज़ अच्छी, सबसे अच्छी। मुकेश, खाने के बाद आपको कैसा, अहाँके केहन फील भऽ रहल अइ? से कनि काल हमरा फीले करऽ दिअ, पूछू नहि।